लकड़ीके लए लै। हे हे बता ट्रैक्टर हो। ट्रैक्टर है? हाँ हे ट्रैक्टर हे हे आबि रहल हे बा ट्रैक्टर है। तब ट्रैक्टर नहि देखाबै छै, आँखिमे नहि छै, कुर्सी आर छौ। तोरे आँख है, हमरे आँख है, ट्रैक्टर नहीं है। हे ट्रैक्टर छियै ट्रैक्टर। अरे ट्रैक्टर नहीं है। बड़ा बेवकूफ आदमी छै यार ट्रैक्टर। हम नहीं बेवकूफ है। तब चलो देखबै छियै, हर द्वार पर लगे वला छै ट्रैक्टर। वहाँ पर ट्रैक्टर है। तऽ ट्रैक्टर नहि छै ओ। ट्रैक्टर नहीं है। अरे ओ ट्रैक्टर छियै। हम कहिए ट्रैक्टर नहीं है। बाप तुरंत देखलै छियै ट्रैक्टर? हम नहीं देखलिए, तोहीं से देखलिए। तू देखला किया? हम नहीं देखलिए। हमरा बुड़बक आदमी। हम बुड़बक होइए। अरे ओ हम ट्रैक्टर छियै। हम बुड़बक, ट्रैक्टर नहीं है। अगर ओ ट्रैक्टर है, अगर ट्रैक्टर नहीं होइए, अगर ट्रैक्टर है, अगर ट्रैक्टर नहीं होइए, कहै छियौ जे हमहूँ कथी लगबै छै हमरा से? हम चला देबै। तोरा कहै छियै चलि जा रास्ता से जा। हम ही चला देबै। जरा होश में बोलो, मत होश में बोलो। हम ही चला देबै। ट्रैक्टर नहि छै उ। नहीं है ट्रैक्टर। अगर ट्रैक्टर है, अगर ट्रैक्टर नहीं है तब चलो आगाड़ी चलो। कहाँ देबै गाड़ी? चलो देखिए। कहाँ देबै गाड़ी? चलो, ट्रैक्टर नहीं है। ए। कहिया ट्रैक्टर नहीं है। चलो। होश में रह मत, होश में रह। ट्रैक्टर छियै। नहीं है ट्रैक्टर। अगर ट्रैक्टर हम है- कहिया अगर नहीं होइए तब हे तोरा आर केना बता? एना भाई एकरा देखा नहीं। हाँ, की की भेलै? की की भेलै? बुढ़ियल आदमी, खच्चर आदमी। हमें है जे बुझलेल। तब के छियै? ए, की भेलै? किया लड़ाई कर लड़ाई क्या कर? सम्हार के जबान में बोलू, अरे सम्हार के बोला, बुझलू? सुन ने। हम बुझलेल होइए। की भेलै? कथी हल्ला कर? बात बुझ बुझबा की नहि? हल्ला पहिले किया अब केलक का से कहबक ने। का बुझबै? पहिले का बात तोरा की है? भेलै? अरे हम कहै छियै ट्रैक्टर छियै तऽ उल्टा सुल्टा बोलै छै। हम कहिए ट्रैक्टर नहीं है। अरे ओ ट्रैक्टर नहि छै तऽ की छियै? ट्रैक्टर नहीं है। कहाँ है ट्रैक्टर? सहिए में ई ई पागल छै। कहियो बाप जनम देखबे नहि केलकै ट्रैक्टर। हम ही ने देखलिए, तोही ठो देखलू है। हे ट्रैक्टर छियै उ। और हम कहिए ट्रैक्टर नहीं है। हम कहै छियै जे हमरा जल दे, कथी लए फेर बकवास नहि करी। हमें बकवास है, हमें बकवास करबे, हमें बकवास करबे, हमें बकवास गड़बड़ आदमी सब। हमें हमें बकवास कर दियो। ए, हल्ला क्या करै? हम देबै हम। हां। फेर तोरा तोरा फैसला होश में होश में बोलो। हे, लड़ाई नहि होश में बोलो, होश में बोलो तू बहुत। सुनू, अच्छा, एगो बात दुनू करो। गोरा सुनू। का? अगर ओ ट्रैक्टर है, अगर नहीं हो जाता, अगर है तब, अगर नहीं हो जाता बाजित लगाबऽ। हाँ लगाबो। का? कथी के? काहे के लगाबो? लगाबो ना तू। हे एकरा कह के एकरा ई दिमाग गड़बड़ायल छै। हमरे दिमाग गड़बड़ है। हारि जेबऽ, हारि जेबऽ। हम हार देबै? हम नहीं हारबै। हम कहै छियै अगर ट्रैक्टर होय, अगर नहीं होइए ट्रैक्टर तब, अगर ट्रैक्टर है तब तो तू का? अगर ट्रैक्टर हेतै। हाँ। ओ ट्रैक्टर छियै ने? हम ट्रैक्टर है, हमका नहीं है ट्रैक्टर। अगर नहि हेतै तऽ हम अपन सर कटा लेबै, हेतै तब तो हम अपना कटा लेबै। पक्का? पक्का। तऽ भए तऽ गेलै। भए गेलै तऽ भेलै फैसला। का फैसला भए गेलै? हम कहिए ट्रैक्टर नहीं है। हम कहै छियै ट्रैक्टर छियै। अन्य है ट्रैक्टर। सुनू, हे, ट्रैक्टर नहीं है। कहाँ है ट्रैक्टर? सुन, की कहै छै? ट्रैक्टर हेतै तऽ तू अपन सिर कटा लीह। हाँ। नहि हेतै तऽ ई कटा लेतै। नहि तऽ ई कटा लेतै। हाँ तो चलो देखू, ट्रैक्टर है। चल जा ट्रैक्टर लग जा। हाँ तऽ ट्रैक्टर लग ट्रैक्टर है, चलो। ट्रैक्टर हेतै तऽ एकर ई सिर कटि जेतै। कहै छियै तू ट्रैक्टर कहियो नहि देखने छह। हम ही ने देखे होइए। एहनो तू चलि जा रास्ता से। हम रास्ता चला जेबै। अरे अब कहाँ हल्ला चला तोरा जेबै? के नहि करै जा। कहलियै, वो बाइक पीछे लगा जरा ले। हट के बात कर, बुझलू? अरे भाई, जा, हिया जा। ना बात हिया छौड़ा के नहीं छौड़ा। ए, बाबा, हो बात मत, बात मत, तू समझ बहुत अथी हो। समस्या। हाँ? तोरे तो दुनू तोरे तो सीधा है, तोरे तो सीधा है, तोरे तो सीधा है, तोरे तो सीधा है। जबरदस्ती चिया देखा लड़ाई करै छै लोक। हे, लड़ाई नहि करऽ। लड़ाई करी है तोरा सीना भेटल हैया से हुआ से करबी। कहियो ने है तऽ ने है। चल चल। चल ना। शर्त लागिए ने गेलै या तऽ हल्ला करना जरूरी छौ। शर्त लागि गेल, जा देख लऽ। ओ तऽ जाके देखो। शर्त लागि चलो गेलै। चलो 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 ना। जा जा जा। चल आइ। बाप जनम देखबे नहि केलकै है। चलो देखाबै छियै ट्रैक्टर छै कि कहाँ नहि। है? चलो न। चलो ने, हे लागल छै ओहि दुआर पर। कहाँ है? चलो न, हमरा देखा न दा। हाँ, कहाँ है चलो। ट्रैक्टर? चलो ट्रैक्टर देखाबै छियै। कहाँ है ट्रैक्टर? हे या ट्रैक्टर। ई ट्रैक्टर है? तैयो ई ट्रैक्टर है? नहि देखलक तोरे ट्रैक्टर आँख नहि ह छै ई। तोरे आँख ह। तोरा तोरे आँख ह। अरे ई ट्रैक्टर नहि छै। अरे हम कहिए ई ट्रैक्टर नहीं है, ई ट्रैक्टर है। केना नहि छै? ई बताबू। का ह? ई का ह? ई चक्का छियै। चक्का ह। ई का ह? ई मोटर गार्ड छियै। मोटर गाड़ी। ई का ह? अपन दिल छौ। ई स्टीयरिंग छियै। ई का ह? ई साइलेंसर छियै। ई का ह? इहो चक्का छियै। ई का ह अंदर में? ई का ह सब? ई आर तऽ रेडिएटर छियै। ई भए गेलै इंजन भए गेलै। इंजन भए गेलै। हाँ। ई का ह? बम्पर भए गेलै। हिया से हुआ तक ट्रैक्टर मिलल तोरे, हिया से हुआ तक ट्रैक्टर है। है ट्रैक्टर छियै। अरे कैसे ट्रैक्टर छियै? कैसे हुआ से हिया तक ट्रैक्टर है? कहाँ है ट्रैक्टर? अरे जरा सोचू, तोरे दिमाग है। ट्रैक्टर छियै, नहि छियै रुपा। कैसे है ट्रैक्टर बताहू ना, हमने बता दे ट्रैक्टर होइए बताऊ। है ट्रैक्टर छियै। कहिया है, कहाँ है ट्रैक्टर बताहू ना हमरा। ट्रैक्टर कहाँ है? चल है चल छै। कहाँ है, कहाँ है, कहाँ है? देखा पीछे में है, पीछे में है। कहाँ है ट्रैक्टर? ई नहि छियै ई ट्रैक्टर है। तब ई ट्रैक्टर है। तोरे आँख हमरे आँख नहीं है। अरे ई मोटर गार्ड भेलै। ई मोटर गार्ड भए गेलै। हाँ। आ ई का है? ई चक्का। ई चक्का। आ ने हौ त ई का है? अरे ई पानी रखे वाला भए गेलै, ई हर उठबे वाला भए गेलै। हर उठबे वाला ही न चल, ही न चल। ई का है? ई का है? ई ब्रेक भए गेलै। ई का है? ई स्ट्रिंग। आ ई का है? ई चक्का। ट्रैक्टर। हाँ, अरे ट्रैक्टर। हाँ, ट्रैक्टर तऽ नहि छियै। तो फिर कहिया कि ट्रैक्टर ने है तो ट्रैक्टर है, ट्रैक्टर है। आप थोड़े जे है ना, चलो अब कटेबू ना सिर। बारिश लगेलियै तऽ बारिश लगल हो कटाबे पड़ी है ना, जवान के पक्का ना हो तू। बड़ा तभी से बड़ा छाती चौड़ा करके देखता हूँ छाती। अब हाँ हाँ ट्रैक्टर। अरे हमे क्या गेलियै नहि छियै, लोग कहै रहै तऽ हमहूँ फिर कहलियै। लोग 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 कहे तो लोग के पास करू, अपने पर दिमाग नहीं है पास में। अरे सब कहै रहै ट्रैक्टरे छियै। सब सब ने कहता रहे है ट्रैक्टर, तो ही बतावन है ट्रैक्टर। कहाँ है ट्रैक्टर? ट्रैक्टर तऽ ठीके नहि तो छियै। तब का अब तो कटेबू ना सिर। छोड़ि दहक ने, की करबै? छोड़ देबो? इतना चौड़ा होके बोलता रहा लोग, छोड़ देबो? काहे छोड़ देबो? सिर कटावे पड़ी है तोरे। काटिए लेबह। हाँ काटिए ले भाई, का बात बोल हो तू? परिवार आर से मिला दहक ने। परिवार से का मिलू? परिवार से का मिलू? बाइक लगे परिवार के पूछ के लगे है। अरे घर से चलल रहियै, कहलियै सहरसा जेबै हो। आ सहरसा जेबू कहाँ जेबू? लोग के सहरसा में पूछलू, वहाँ से जतऽ में बारिश लगे तू जे हमरा सहरसा में काम है, सहरसा से अयबह तऽ हम बारिश तोरे से लगेबह। तो लगेलू। अब आप तोरे सहरसा लेके काम है कुछ तऽ एगो बात करब, 5-10 मिनट के टाइम देबहक? टेम? हाँ। टेम का करू टेम में? छै हमरा आब तऽ तू तऽ काटिए लेबहक। हाँ, ओ तऽ हमे कटबे करियो। अरे माइयो बाप से नहि मिलत रहक, परिवारो से नहि। नहि। तऽ बगल में हमर गुरु महाराज बाबा रहै छै। बगल में गुरु बाबा? हाँ। हाँ। तो गुरु बाबा से का करू तू? कनी भेंट करबै सरकार के, बनगी लास्ट लास्ट बनगी क्या हाँ तो गुरु बाबा से भेंट बगले में न हो? हाँ। टाइम नहीं ना ज्यादा लगी हो? बस 5 से 10 मिनट। 5 से 10 मिनट तो उतना टाइम तोरे छूट हो। जब गुरु बाबा से मिलबू तो तोरे टाइम छूट हो। चलो हमहूँ तोरे संगे जेबै। तोहर संगे हाँ जेबह? तो संग न जेबै तोरे छोड़ देबा, हुआँ से तू भाग गेलू, हम का लेबै? नहि भागबै नहि तऽ। अच्छा चल। नहीं हम संग जेबो। चल। तू मिलो अपना गुरु बाबा से। हैया बगले में छै, हैया एहिठाम रहै छै। बगले में तोरे ने देखा है, हमरे कौन देखा है? हैया साहब की सरकार अंतिमे बनकी छियै अबरीदा। क्या हो शनिचर दास, अंतिम बनगी किया छियै? हाँ सरकार, पहिले बनकी करैत रहथिन, आब तऽ रहबै कि नहि रहबै कोनो ठीक नहि छै। एहन बात किया बोलै छ जे अंतिम बनगी छियै? सरकार अंतिमे बनगी आइ हमरा लगन से छै। की बात की छियै से बोलबा खोलि कऽ तब ने हम बुझब। सरकार आइ एगो बातमे हम हारि गेलियै। की बात नहि? हैया ई जे छथिन ने से रास्ता दनी हम आबै रहियै आ नवहट्टा पार केलियै, पचगछिया लगन जे एलियै तऽ एगो ट्रैक्टर जाइत रहै, तऽ हम कहलियै हौ हेबे ट्रैक्टर जाइ छै देखक। तऽ एकरासँ बातचीत लागि गेलै। ई कहलकै ट्रैक्टर नहि छियै, हम कहलियै ट्रैक्टर छियै। आ ई बातचीत लागि गेलै, बड़ा कड़गर बातचीत लागि गेलै सरकार। बातचीत ई लागलै, कहलकै ई ट्रैक्टर हेतै तऽ हम अपन सर कटा लेबै। हम कहलियै अगर हेतै तब हम अपन, नहि हेतै तऽ हम अपन कटा लेबै। एलियै सरकार, कतहु नहि ट्रैक्टर रहबे नहि करै। हम तऽ एते ना लोग कहै रहै ट्रैक्टर ट्रैक्टर छियै, हमहूँ कहै रहियै ओकरे हिसाबमे। ट्रैक्टर नहि छलै? ट्रैक्टर नहि रहै सरकार। केना कहलकै, की कहलकै जे ट्रैक्टर नहि छलै? ई एकहक गो सामान पर हमरा हाथ दियाबैत गेलै पछाड़ीसँ। कहलकै ई की छियै, ई की छियै। हम कहैत गेलियै नाम, सरकार कतहु ट्रैक्टरे नहि रहै। ट्रैक्टर नहि, यानी तू हारि गेला? हम हारि गेलियै। ई देखै छियै तैयार छै, कहलकै जा गुरु महाराजके भेंट कए ला, तोहर सर काटि लेबऽ। तऽ गर्दन आइ हमर पार छै, हमर धिया पुता सबटा सरकार। यानी बाजी तू लगा। हाँ, बाजी आब हारि गेल। हारि गेल छी। आब ई हेबे तैयार छी अपने से बनकी कए कऽ आबि कहतै जाय लए। की मुला जी, एकर सर से धरला? हाँ गुरु बाबा। तू कोन जाति के हो? हम मुसलमान हैं। मुसलमान? हाँ। ना, तू तो मुसलमान नहीं छह। मुसलमान नहीं होइए? ना। हम मुसलमान नहीं होइए? अरे तू मुसलमान छेबे न कला। हम कहिए हम मुसलमान होइए। नहीं नहीं, तू मुसलमान नहीं हो। तो हमरा नहीं चिन्ह, हम मुसलमान होइए। अरे तू मुसलमान नहीं छा। हम नहीं होइए मुसलमान? ना। ई का बात गुरु बाबा बोलहु? गुरु बाबा हो तो उचित न तू बोलू। हम कि उचित तोरे बोल रहलियै। तू उचिते बोल रहलू है। हम कहिए है कि नहीं, तू गौर उचित बोल, हम मुसलमान होइए। अरे तू मुसलमान नहीं छा। कैसे नहीं है? कैसे नहीं, हमने बता दो तो। अगर तू मुसलमान नहीं हो तो तू अपना सर कटा लेबू? हाँ, हम कटा लेबे। पक्का? पक्का कटा लेबे, हम मुसलमान होइए। हम कहिया है जे तू मुसलमान नहीं हो? आ हम कहिए है जे मुसलमान होइए। तू मुसलमान है? हाँ। हाँ। का है? कौन चीज है नीचा? उ नीचा से चप्पल है। चप्पल आउ? पैर है। पैर है। हाँ, ये तो लुंगी है। ई का है ई? ई ठेहुना है। ई? ई डाँड़ है। ई का है? ई हाथ के हाथ है। आ ई का है? ई नाक है। ई? ई तो दाढ़ी है। ई? ई तो ठोर है। तोर ई? ई तो आँख है। आ ई? ई तो मस्तक है। आ ई दुनू का है? ई तो कान है। आ ई? ई तो बाल है। बाल है। तो मुसलमान कहाँ? मुसलमान नहीं होइए। कहाँ मुसलमान, कहाँ भेटला? है मुसलमान होइए। अरे मुसलमान कहाँ भेटला? कहूँ देखा ये मुसलमान। हम तो अरे मुसलमान जो हम मुसलमान। तो मुसलमान हमका जन्म से जे जन्मलिए है ना तो मुसलमाने होइए हो। अरे तो हमरा देखाबू ना जे कहाँ हम मुसलमान। हमरा तो कहीं नहीं भेटलो मुसलमान। ई बात तो ठीक है। ई तो मुसलमान नहीं होइए, लेकिन हम तो जन्म से मुसलमान रहलिए। मुसलमान तो नहीं, मुसलमान कहीं भेटलो? नहीं, तो मुसलमान नहीं भेटलो। दाढ़ी, केस, मूछ, नाक, आँख, सिर, यही सब नहीं मिलल तोरा? हाँ, मुसलमान कहाँ? मुसलमान कहीं मिललो? नहीं नहीं। तो का करबू? तू अपनो सर कटा लेहू आप तो तुम हार गेलहू। हाँ, ई बाबा तो सही कहू। आप तो तोरो ने सर कटिया कटा लेहू। नहीं बाबा। का करबू? ऐसा नहीं करू, हमहूँ ओके छोड़ देबै, ओहो हमरे छोड़ दिए। हौ, एने आब। ई तोरे गुरु बाबा जे ह ना। अरे तू तऽ हारि गेलहक आब। हाँ। आ हमहूँ हारि गेल छियै। ई बात तऽ पक्के है। तऽ की विचार छै तब तोहर? ई विचार हमरे यही है जे ने हम तोरे काटब आ ने हम नहीं कटेब। हमहूँ तोरे छोड़ दिए हन, हमहूँ तऽ नहि होइए, हमहूँ हार गेलियै। तऽ तोँ मुसलमान नहि ने छह? नहि। पक्का विश्वास भए गेलौ ने? पक्का विश्वास भए गेलै। हँ, तऽ ठीके छै। तब जे छै से दुनू गोरेके अपन जेना होइ छियै तेना ही रहबै की? शनिचर दास, ये मुसलमान है और तुम हिंदू भी हो। आत्म ज्ञान के बिना दू समझा? ठीके कहा तोरे आत्मज्ञान गुरु ने बाबा। तुमको था ने उसको था, इसलिए दोनों बारिश लगा लिया। तऽ आब जे छै से ट्रैक्टर तऽ बात चलि गेलै ने? हाँ, चला गेलौ। तऽ ठीक छै, तब जे छै से आब तोहूँ अपना घर जा। तऽ आब जे छै से तोहूँ घर जा, हमहूँ जाइ छियै की? हाँ। तऽ ठीक छै। ठीके है। तोरे गुरु बाबा जो है ना, देखो हमरे समय पीर हुआ है, पीर आ तोरे में गुरु हुआ है, कोई फर्क नहीं है। आज तू अगर नहीं थू गुरु के पास तो न तोरे जान बचती है न हमरे बचती है। एक तो मरिए जेथू के तोरे काट लेती हम बचती चाहे हमरे काट लेती, तू बचतू। तो गुरु जो है ना तो महत्वपूर्ण बाबा है, सबसे ऊंचा बाबा है। गुरु कह के तबे न तोरे जान बचल, न चाहे हमरे बचल। चालू तऽ ठीके छै। नमस्कार मित्रों, ई हम नया मैथिली कॉमेडी निकालै छी, तऽ अपने सबके पसन्द होय तऽ नया नया वीडियो कॉमेडी हमसब डालब, प्रयास करब। अपने सबके नीक लगे तऽ शेयर, कमेंट आओर लाइक करब। एहि तरह हमरा सभक मनके बुलंद करब और नया नया वीडियो हमसब अपने सबके पास भेजैके कोशिश करब। नमस्कार, धन्यवाद, प्रणाम, वालेकुम सलाम, सत श्री अकाल, प्रणाम।